मिथिला जन-जन की आवाज देखनिहार समस्त दर्शक लोकनि के एक बेर फेर से स्वागत। मैथिली के लेल सेना नायक जकाँ संघर्षरत रहथि भोगेंद्र झा, ई कहने छनि डॉक्टर मुरारी मोहन के। पूर्व सांसद भोगेंद्र झा के पुण्यतिथि पर मिथिला संघ दिस से भोगेंद्र झा चौक स्थित हुनकर प्रतिमा पर माल्यार्पण कयल गेलनि। संगहि ओतय एकटा सभा सेहो आयोजित कऽ हुनका श्रद्धांजलि देल गेलनि। विधायक डॉक्टर मुरारी मोहन झा एहि अवसर पर हुनका श्रद्धांजलि दैत कहलखिन जे ओ सब वर्गक नेता छलथि। ओ मिथिला मैथिली के लेल जीवन पर्यंत एकटा सेना नायक जकाँ संघर्ष करैत रहलाह। ओ हरदम युवा लोकनि के उद्यमी और आत्मनिर्भर बनेबाक लेल प्रेरित सेहो करैत रहलाह। ओना तऽ ओ वाम दल के नेता छलथि, मुदा दल सभक बीच मतभेद हेबाक बावजूद ओ सर्वमान्य नेता छलथि, जकर प्रमाण इंदिरा गांधी से लऽ कऽ अटल बिहारी वाजपेयी तक हुनकर इज्जत करैत छलखिन। डॉक्टर झा कहलनि जे संसद के अंदर मैथिली में शपथ लेबो वाला पहिल व्यक्ति भोगेंद्र झा छलथि और वर्तमान समय में हुनकर प्रासंगिकता और बेसी अछि। अपना सबके हुनकर अधखोरू काज के पूरा करबाक संकल्प लेबाक चाही। कार्यक्रम के अध्यक्षता अखिल भारतीय मिथिला संघ के अध्यक्ष विनय कुमार झा केलनि। एहि अवसर पर पूर्व विधान पार्षद दिलीप कुमार चौधरी, पूर्व महापौर ओम प्रकाश खेड़िया सेहो भोगेंद्र झा के व्यक्तित्व और कृतित्व के चर्चा करैत हुनका सब वर्गक नेता करार देलखिन। एहि अवसर पर चंद्रशेखर झा बूढ़ा भाई, मणिकांत झा, आर के दत्ता, सुजीत कुमार आचार्य, अली अहमद तमन्ने, रोशन कुमार झा, विश्वनाथ झा, डॉक्टर सुमन कुमार झा, रामनाथ पंजियार, पंकज कुमार ठाकुर, भोलू झा, विकास कुमार झा सब सेहो अपन विचार रखलनि। श्रद्धांजलि सभा के शुरुआत में संघ के महासचिव सुरेंद्र नारायण मिश्र सब गोटे के स्वागत केलखिन। संचालन शशि मोहन भारद्वाज और धन्यवाद ज्ञापन शैलेंद्र कुमार काश्यप केलनि। और मिथिला के विकास के लिए जो इन्होंने अपने जीवन काल में किया वो सदा याद रहेगा यहाँ के वासियों को और उनके जो अधूरे कार्य बचे हैं निश्चित रूप से हम लोग सब प्रेरणा देते हुए